नमस्कार प्रणाम, केना छी मिथिलावासी? आशा करै छी स्वस्थ है, मस्त है। तो देख लियौ मिथिलांचल के सब कलाकार लगभग लगभग यहाँ पर उपस्थित भ चुकल छै। तऽ कैमरा पूजा भेलै हन, ई चैनल के उद्घाटन छै। तऽ देख लियौ सब कलाकार छै, परिचय बारी बारी से दिया रहल छी। सबसे पहिले चैनल के प्रोड्यूसर छै नीरज जी। नीरज जी, अहाँ कुछ कहियौ। जी नमस्ते, प्रणाम। मेरा चैनल जो है सो ओपन हुआ है और हम लोग साथ मिलकर काम कर रहे हैं। हमारे अविनाश भाई मतलब मंगला जी हैं और बमा वाली भाभी है और हमारे पूजा जी हैं, धीरज भाई हैं और भी कलाकार सब हैं। हैं। भाई सारे सभी साथी कलाकार हैं। हम लोग अभी आज जो है ओपनिंग कर रहे हैं अपने चैनल का और पूजा पाठ किए हैं यहाँ पे और बहुत जल्द ही आप लोग के बीच हमारे चैनल से वीडियो देखने को मिलेगा। बाकी बात आप लोग प्यार आशीर्वाद अपना सपोर्ट दीजिएगा इस चैनल को। चैनल का नाम कल सुबह बताएंगे आप लोग को। हाँ हाँ इसके बाद जब वीडियो हमारे छूटेगा तो उसका बमा वाली। सबसे पहले दर्शक बंधु के प्रणाम करै छी। तऽ उम्मीद करै छी सब गोटे नीक हैब, स्वस्थ हैब, मस्त हैब। तऽ देखियौ अखन नीरज जी अपन चैनल के नाम बतेलखिन हँ, नाम अखन ओपन नहि भेलै हँ। तऽ अहाँ सबसे इतने उम्मीद करै छी कि अहाँ सब ई चैनल के ज्यादा से ज्यादा सपोर्ट करियौ और आगे बढ़ैयौ। और चैनल पे नया छी तऽ चैनल के सब्सक्राइब करियौ और ई वीडियो ज्यादा से ज्यादा शेयर करू ताकि 1 मिलियन एहि पर व्यू आवे के चाही। बुधनी जी, अहाँ। नमस्कार, प्रणाम सब गोटा के, जतेक मिथिलावासी छी और देश विदेश देखऽ वाला के। तऽ हम अहाँ सबके एकटा चीज कहऽ चाहै छी कि जहिना कि घर में एकटा परिवार बढ़ि जाइ छै, तहिना समझियौ कि हमरा मिथिलांचल में एकटा और चैनल, मतलब चैनल के जन्म भऽ रहल छै। ताहि दुआरे हमसब सब कलाकार प्रेजेंट छी और मतलब जेना और चैनल के अहाँ मान प्यार देलियन, आगे बढ़ेलियन, तेना एकरो शुरुआत भऽ रहल छै। एकरो मान दुलार दियौ, प्यार दियौ ताकि इहो चैनल आगे बढ़े, अपन मिथिलांचल में एकटा नाम अलग होय। सही बात। तऽ अहाँ आप सबके सबसे सपोर्ट नाम के जरूरी छै। आप सबसे नमहर कलाकार से बात करवा रहल छी, देख लियौ। सब गोटा के गोर छू के गोर लागै छी। अभी देखियौ, हम सब नया सेट पर आयल छी शूटिंग करेला। अभी तऽ शाम हो गेल, अभी तऽ हमरा सबके शूटिंग नहि होल, ओहि लागी अभी ब्लॉग बना रहल यऽ। कल सुबह में हमर सबके सब गोरा शूटिंग देखब। बस इतना ही कहे ला चाहे छी। चलू, बहुत बहुत धन्यवाद। सबसे पहले अहाँ सबके प्रणाम करै छी और ओहिके बाद अहाँके पता होत कि हम मतलब फेसबुक पर बहुत दिन से कहि रहल छली कि मतलब ऑल टीम, मतलब ढोरबा मंगला भाई साहब सबके साथ और इसके बम्मा वाली और ये पूजा जी है, इन सबके साथ शूटिंग करने का समय आ चुका है और बहुत ही जल्द बहुत अच्छा अच्छा फनी वीडियो आप लोग को देखने को मिलेगा। बस आप लोग ये मेरे चैनल जो है उसको सब्सक्राइब कर लीजिएगा और जितना हो सके हम लोग आपको हंसाने का कोशिश करेंगे। मिलते हैं बहुत ही जल्द बहुत ही अच्छा वीडियो के साथ, तब तक के लिए प्रणाम। चलिए, मनसुखा जी। सब सबसे पहिले सब माता बहिन के, जते मिथिलावासी सब गोटे के गोर छुके गोर लागै छी। हम मनसुखा। तऽ देखियौ, नीरज जी के चैनल छै, आइए ओपनिंग भेलै हन, अखन नामकरण नहि भेलै हन। तऽ नामकरण हेतै तऽ अहाँ सबके पता चलि जायत की नाम रखल गेलै हन। तऽ आइ जे हमसब ई चैनल कैमरा पूजन केलहुँ हन, ओपनिंग केलहुँ हन, आइके बाद काल्हि नामकरण हेतै तऽ नामकरण अहाँके पता चलि जायत। हँ, आओर कहब कि जितना सब कलाकारके, ढोरबा, मंगला, मनसुखा, बुधनी और बमापुर वाली, टुनिया, जते कलाकारके देखै छियै, प्यार दुलार दै छियै, तऽ इहो नव चैनल छै। अहाँ सब एकरा देखबै, ज्यादा शेयर करबै, लाइक करबै और ज्यादा ज्यादा प्यार दुलार देबै ताकि नीरज भाई जे प्रोड्यूसर छथिन, लेखक छथिन, वो आगा से आगा बढ़े। जेनाहिते हर चैनल पे हम अहाँ सबके प्यार दुलार देले, तेनाहिते इहो चैनल पे प्यार दुलार देबै। सब कलाकार के आगे ढोराई जी हमर बगल में छेबे छथिन। चलो, ढोराई जी, अहाँ कुछ कहियौ। पूरा रामायण तू ही पढ़। कोई बात नहीं, रामायण का खत्म कर दियो आ बाकी लास्ट में हम छेबे। नमस्कार दर्शक बंधु, अपने के गोर छू प्रणाम कर रहल छी। हम अहाँके इएह कहब कि जहिना हमरा सबके दुलार आशीर्वाद दैत एलहुँ हन, प्यार दैत एलहुँ हन, आगाँ बढ़ाबे के कोशिश केलहुँ हन, तहिना नीरज जी के नए न्यूज चैनल खुलले हन, तहिना इनका जे सपोर्ट करियौ, शेयर करियौ आ इहो चैनल के अपने सब आगाँ बढ़बियौ। चलिए, अमित जी, अहाँ कुछ कहियौ। नमस्ते। चलिए। प्रणाम। देखियो, हम सब बहुत ज्यादा चैनल के अभी आशा विश्वास के साथ में मतलब अमित जी नया छै ते तो बोले में धुक धुक छै, बाकी धीरे धीरे तऽ बनल रहू। अहाँ सब देखियौ ई चैनल पर आ देखियौ कैमरा पूजा भऽ रहल छै। लक्ष्मी जी, गणेश जी के सब हमरो फेस हेतै। कैमरा पूजा भेलै, लक्ष्मी जी, गणेश जी नारियल फोड़े ले सेहो भेलै और एनी देख लियौ पब्लिक सब सेहो छै। शूटिंग के पूजा कर के देख देख लियौ, पब्लिक सब सेहो छै। ओहो छत पर पब्लिक सब छै। तऽ अहाँ सब बनल रहू। नीरज जी, कनि हमरो फेस देखा दियौ, पकड़ू कनि मोबाइल। तऽ देख लियौ, एनी हमहूँ छी। तऽ सब गोटे के नमस्कार, प्रणाम करै छी। हम तऽ पूरा वीडियो में बजबे केली। तऽ जहिना हमरा सबके प्यार आशीर्वाद दै छै, तहिना इहो नया चैनल छै, एकरो अहाँ सब प्यार आशीर्वाद दियौ। चैनल के सब्सक्राइब करियौ, वीडियो के लाइक करियौ, कमेंट करियौ और ज्यादा से ज्यादा अहाँ सब शेयर करियौ। यस, इहे के साथ जय मैथिली, जय मिथिला। अच्छा सुनिए नीरज भैया, बंद कीजिए वीडियो, एगो फोटो।